हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला सब गोटाके वीडियोमे स्वागत अछि, अभिनंदन अछि। तऽ एहि वीडियोमे अहाँ सब जानब जे एहिबेर माँ भगवतीके खोंइछ कहिया भरल जेतनि, अष्टमी कहिया छी और खोंइछमे के से विधि विधान की होइए से सबटा डाउट हम क्लियर करब। बहुत रास अहाँ सबके कमेंट आयल छलै हँ, तऽ हम चाहब जे अहाँ सबके एकोटा डाउट नहि रहए। तऽ चलू अहाँ सब बनल रहू वीडियोमे। वीडियो तऽ कनि लम्बा भऽ जायत, लेकिन हमरा आशा नहि पूर्ण विश्वास अछि अहाँ सब पूरा देखबै। तऽ चलू आब हम शुरू करै छी। तऽ एहिबेर महाअष्टमी 30 सितम्बर के पड़ैए मंगल दिन, ओहि दिन माँ भगवतीके खोंइछ भरल जेतनि। अगर कोनो कारणवश अष्टमीके केओ नहि भरि सकै छी, किछु निजी कारण होइ छै, किछु सामाजिक कारण होइ छै, तऽ अहाँ नवमीके सेहो भरि सकै छी। 2 दिन खोंइछ भरैके से दिन रहैए। तकर बाद पुछने छथि जे खोंइछ भरैके विधि विधान की होइ छै। तऽ हँ, तऽ खोंइछ जे भरै छी से सबसँ पहिले अपने नव साड़ी कपड़ा चूड़ी लहठी सेहो श्रृंगार कऽ कऽ, आओर जेना अपना सब नैहर सासुर जाइत काल खोंइछ लै छी तहिना सब चीज लेब। सासुरमे छी तऽ चाउर लेब आओर नैहरमे छी तऽ धान लेब। आओर जेना अपना सब लै छी सिन्दूर गद्दी पाइ हरैद फूल पान सुपारी जतेक लै छी अपना सब नैहरसँ सासुर जाइत कालमे, तऽ सब किछु दूभि से लेब। आओर माँ भगवतीके खोंइछमे या तऽ साड़ी दियौन, अगर नहि तऽ चुनरीमे सेहो भरल जाइ छनि। माँ भगवतीके से उएह जलदार नारियल आओर श्रृंगारके जतेक सामान होइ छै, अहाँके चूड़ी लहठी सिन्दूर बिन्दी जतेक चीज अहाँ दऽ सकी श्रृंगारक से सबटा श्रृंगारके सामान देबनि। आओर से खाली माँ भगवतीके दूभि नहि देबनि। अपन अपन खोंइछमे दूभि लेब आ भगवतीके खोंइछमे से दूभि नहि पड़ै छनि। आओर देखै छियनि किनको किनको कि फल फूल मिठाइ सब दऽ दै छथिन, तऽ नहि, हमर ई अछि जे नहि, हमसब नहि देखलियै यऽ, कियाकि हम तऽ बहुत छोटेसँ देखैत आयल छी, अपनो हम से भरै छी। तऽ ओहिमे फल फूल मिठाइ एहि दुआरे नहि देबाक चाही हमरा हिसाबसँ जे ओ तऽ अष्टमीके अपना सब खोंइछ भरै छियै आओर खोंइछ तऽ खुलै छनि जतराके 1-2 दिन बाद, जखन कमिटी सब फ्री होइ छथि तऽ खराब भऽ जाइ छै आओर दोसरो सामानके खराब होइके सम्भावना रहै छै। ताहि दुआरे हमर ई निजी राय छी जे हम स्थानमे देखै छियनि, ताहि दुआरे मना केलहुँ अहाँ सबके जे फल फूल मिठाइ अहाँ सब ओहिना भगवतीके उसरगि कऽ आओर ओहिठाम रहै छनि भगवतियोके एगो थार देल रहै छनि, हुनका दऽ दिअ आओर अपनो घर आनि लिअ, ओतहि वितरण कऽ लिअ अपन। तऽ हमर ई राय अछि। तऽ इएह विधि विधान छनि भगवतीके जे अहाँ मेन भेलै जे जलदाल नारियल भेलनि, ओहिमे अहाँके फूल पान आ श्रृंगारक सबटा सामान, धान दियौन पहिल ऑप्शन धान। आओर अगर अहाँके धान उपलब्ध नहि होइए तऽ अहाँ चाउरो दऽ सकै छी, किएकि शास्त्रमे हर चीजके 2टाके ऑप्शन रहै छै। तऽ जेना जिनका से हुए, हरि अनंत हरि कथा अनंता तथा शक्ति तथा भक्ति, से एहि सबमे नहि रहै छै, जे उपलब्ध हुए आओर जतेक ओकरा बढ़िआँसँ आओर कऽ सकियनि, जतेक दऽ सकियनि, ओ अपन सामर्थ्य परमे बात छै। तऽ इएह भऽ गेल विधि विधान। तकर बाद पुछने छथि